1 lakh रुपया, 1 लाख रुपया फेर ठकलिए। कोनो बात न, तुम्हारा काम है। दादा ने 2 अक्षर से तुम्हें देना सिखाया, तुमने दिया है, देते रहना। और हमको भी लाला ने ल अक्षर से लेना सिखाया, लिया है, ले रहे हैं और लेते रहेंगे। ढूं ढूं करैत रहतू, कहिया मरती से नहि जानि। कत्तू के जतरा बनो, ढूं ढूं से जतरा हमर खराब कऽ के धऽ दियौ। गोरकी, एमहर सुन। हाँ। एम्हर आना आगू में। हम जाइ छी मामा घरे, बड़ जरूरी काज है, बुझली? हम जाधर नहीं अबौ, एहि बुढ़िया पर नजर देने रही है आ घर में नहीं लऽ कऽ जइहे से हम कहि दै छियौ। ठीक। आ खाहू पियू ला नहीं दिए, जाधर हम नहीं अबू ताधर एकरा अहिए देखैत रहिए। टोला पड़ोसा में केकरो घरे नहीं जाओ। कतू जतू नहीं तऽ हमर चुदुर बुदुर कर जती लोक ल, अड़ोसी पड़ोसी ल। बात बुझली? देख, प्रेम से समझाबै छियौ, जितने कहि के जाइ छियौ तेतने करी है। आ नहीं एको गो एम्हर ओम्हर जे कैले अपना मन से तऽ झोंटा पकड़ि कऽ एहि घर में बंद कऽ देबू, निकल नहीं देबू बहरा। बात बुझलही? तू जे करबी उहे करबू। तऽ हम जाओ? हाँ, जो, निमन से जाइए। घर में जो। माय गे, महारानी कतऽ जाई बनठन के? आइ बुझाइ नाटक हम नहीं देख पबे। ई कोरिबा के कहै छली टीवी लगा देबे ला, नहीं लगा देल। बुझाइ कतौ जाय है। आइ के दिने हमर खराब है। सरलाई वाले, ए माची हट न सर। सरलाई वाले। गिद्दोइया, ई कोन हालत में आयल है? मोरकी वाला कहीं के फिर दारू उरू पी के आयल है। सरलाई वाले। अहाँ के लाज नहीं लोगे तुमको? मोरकी वाला कहीं के तू हमरा हाथ उठे? तोरा बुझल छो हमर की स्टेटस है गे? हैं, चारिटा गांव में पूछेगा जाकर जे बिलटुआ के की हैसियत छै। आ मौगी भ के तू हमरा पर हाथ उठेबे? कहू तऽ अहाँके निमन लगे हबै जे दारू पी के अहाँ हिलते डोलते अबित रहै छी? अगर रास्ता में आके कुछो हो गेल तऽ हम केना रहबी, कहू तऽ? एनाहिते कुछ हो जेते अपने मने कुछ? दारू पी ले रहै छी तऽ होश में रहबे न करै छी। अहाँ केना जानबी कुछो होती तऽ? इमरो इमरो इमरो, एने आओ। कहू ना। एने आओ, लग में आओ। एहि गाल में लागल है, आ ले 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 ले। छोड़ो ना। भऽ जाइ छै, मरा जाइ छै, लेकिन अहाँ हमरा एहि सब लए टोकल नहि करू। अहाँके मोन खुश कऽ दू। ए सरलाई वाली, आँय, बुझे दर्द खत्म भऽ गेल अहाँके। गानो पैसा है। कते कर ले रही है? गानू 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 गानू। ई तो 90,000 है, यहाँ तो कहले रहली 1 लाख। 10,000 के हम घोटि गेलियै। अहाँ एहने करबै, 10-10 हजार रुपया के दारू पी जबी अहाँ। ई तो तोरा बाप के पिए छियो गे, अपन बहिन के पाई के पिए छियै। अब एको शब्द नहीं, 90,000 देलियो, 9 गो साड़ी खरीद छमको आ पहिर के हमरा देखो, बुझले? हाँ बुझ गेली। आइ तू मोर की बारो, आइ घरे आ तू खाली आइ न धिपले धिपले खियलू तऽ फेर एहन धिपल न देबू कि सीधे लोल पाकि जेतौ। अइयो के ला माथ पकड़ के बैठल छियै? आ ई सब सामान के ला बाहर निकाल देलियै? रे मोरकी वाला, खाना तोरा ला बनाबो हम अपना ला बनाबो कि तोरा मायो ला बनाबो? आइ तही लागी गैस बाहर कर देलियै। अच्छा नहीं तो हमरा एगो बात कहते, तोर समस्या कथी है? समस्या ई है तू तो हमरा पेड़ के राख देले छै बुझले, आ जेना रमोर वाली नहिरा गेलौ तेने हमहूँ नहिरा चलि जेबो, हम कहि दै छी। अच्छा तोर ई समस्या है तो सुन ना, रमोल वाली के घर वाला तो विदेश चलि गेलै बुझलियै, तो कनी दिन में घूम के चलि एतै, लेकिन तो एके बेरी चलि जो, हमरा से डिवोर्स लऽ ले, एके बेरी चलि जो आ फेर घूमे के नहीं एतै। बुझि गेलै तोरा रमोल वाली के हवा लागि गेलै तोरा? हाँ हमरा लागि गेलै रमोल वाली के हवा, तोरा जे करे के से कर। तोर मतार खा खा के मोटाइल जाय, हम यहाँ सुखाइल जाइ छी कहाँ। ककरो आँखि में नींद नहीं होइत रहै छी। हेलो हेलो, हाँ केना छी? हम तऽ ठीक छी, अहाँ केना छी? हमहूँ बड़ नीक छी। कतऽ छियै? कनिका नहिरा एलियै। अरे नहिरा? हाँ। बूढ़ माय के असगरे छोड़ि कऽ आ बीमारो कहाँ दुनू माय भऽ गेल छै, ओकरा छोड़ि कऽ अहाँ नहिरा चलि एलियै? केहन बात बजै छी अहाँ? कोनो हम 10 दिन ला एलियै, आइए एलियै, सब काम देख लेबै आइए चलि जेबै, आ मायके अकेले छोड़ि के एलियै? मायके की करऽ के केना करऽ के गोरकी के समझा के एलियै हम। रमोल वाली, हम बार बार समझा रहल छी अहाँके, दौड़ दौड़ कऽ जे अहाँ नहिरा करै छी हमरा ठीक नहि लागि रहल है। कैला अहाँ हट्ठो घड़ी हमरा भाई पर शंका करैत रहै छी? अहाँ नहि छी तऽ सब कारभार उहे सम्हारने है। सम्हारे है से बात नहीं है ने, ओकर व्यवहार नहीं ने ठीक है। ये अपना पर पढ़ी से सब ठीक भ जाइ है, आब ओकरा में बचकानी नहीं रह गेल है, आब जिम्मेवारी बुझै छी उ। अच्छा कोई बात नहीं, जल्दी भेंट घाट करू, जे काज है खत्म करू आ तुरंत घर जाओ, घर से हमरा फोन करू। अखनी तऽ गेटे पर छी, भीतरो नहीं पैस लिअ। अच्छा धरू हम चलि जेबै। सरलाई वाली, गे सरलाई वाली, दीदी दीदी कथी करै छै? या दीदी चलि अयली, गोर लगै छी। कथी करे रहले? भाड़ा बर्तन धोइत रहलियै। ए आउ न बैठू न। अयली तऽ कहबो न कैली ह। कैला नहिरो आबला हम कहिया के आउ? आँय तऽ नहि एकचोटि कह देले रहती। हाँ बिल्टुआ कहाँ? उ बाहर गेलक तनका काम से, अबित होती। आब चमकै छै ये दीदी, काले ने किन के आन देलक अहाँ के भाई। ए निमन लगी है? हाँ बड़ निक लगी हो। आइ गे हाँ बिल्टुआ हमरा कहै छल दीदी गाड़ी किन दे, गाड़ी हेबे नी करे, ते मोटरसाइकिल के कर लागल हो? ये दीदी उ मोटरसाइकिलो ने किनलक ह सेकेंड हैंड। ए सेकेंड हैंड किनलक? हाँ। छौड़ा के तो ढोआ कतऽ सब हो गेलै। आइ गे हाँ आइ काल्हि बुझाइया नीक से कमाए लगलू बिल्टुआ। ये दीदी उ तो दिन रात अहीं के काम में लागल रही। आई वही फैक्ट्री में जाके आई, वहाँ जाके बिहान वहाँ जाके आई, चारू भर जाए तब ते रही छै। हमरा तर एको रति न रही हब, अहीं के काम में लागल बाझल रही। हमरे काम में लागल रही हो तब न ई नुआ चमकौआ कीन कान के देलकू। आ घर में जब बैठल रहतो तो कहाँ से ढोआतो फोकट से? आँय से तो है दीदी, महज उहे हब न त अहाँ के ओते कामो उमो कर दिए, दोसर रहित न त न करित। से तऽ हमरा अपना भाई पर भरोसा है, तब ने सब चीज छोड़ि देने छियै। ये हमर घर वाला हमरा फोन कऽ कऽ के हट्ठो घड़ी कहैत रहैया, तोहर भाई नहीं निमन हो, तोहर भाई नहीं निमन हो, लेकिन हम भरोसा कैने छी। देख ले सरलाही वाली, तू हुआ हमर भाई, हमर भरोसा नहीं तोड़िए, से हम कहि दै छियौ। ये दीदी एहन दिन कबो ना आबे देब। चलू ना, इमे बैठल रहब, चलू खाना उना खाइब। बिल्टवा के फोन कऽ दै अतै। हाँ कऽ दै छी फोन, चल चल दाई घर में आप। नहीं गे पोती, तोरा मतार मार तो कथी कथी कह के गेलो, हम सब सुनैत रहियो। माँ गेली मामा गाँव, तू चल ना घर में चल। नहीं पोती, हमरा चल। नहीं लाजो, मार तो तोर मतार तोरा नहीं मारती, चल ना मामा गाँव गेल है। हम सब चीज बर्दाश्त कर सकै छियै, मगर तोरा जे मारे नहीं छौ उ हमरा छाती पर मारे हौ। तू उठ तो पहले चल। नहीं गे पोती, हमरा चलैए के हिम्मत नहीं बुझाइ छौ। चल गोर हाथ दबा दै छियै। गे तोरा है पोती भगवान सब दौ। ले बैठ दाई। पोती हाँ घर में आदि जाओ हाय कनी हमरा कनी ओहिमे बड़का कनी चाह पत्ती धऽ कऽ दे तऽ ला दै छियौ। ले सुत। छोड़े ना आलू चाय बना के। हे भगवान, तोहर बहुते बहुते धन्यवाद छौ। बेटा तो छोड़ के चलि गेल विदेश खटै ला, मगर हमरा पोती के सेवा करे ला तू पठा देने छौ, बड़ सेवा करे।